बहु हमर मटकोर में जेतै प्यार में नहीं छै पायल रे बहु हमर मटकोर में जेतै कान में नहीं छै बाली रे कान में नहीं छै बाली हो भैया खोजत हेतै मोरा साली हो आ बहु हमर मटकोर में जीतै कान में नहीं छै बाली हो बहु हमर मटकोर में जीतै बुझत हमरा साइड के आइ मटकोर है आ ताहिमे हमर कनिया जैतै आइ नहिरा आ से ओकर कान सुन है आ प्यार सुन है ताहिके कारण हमरा से मुंह फुला के आबे बैसल है कहलकै मर्दाबा नहीं आनि देबी पैर में का पायल आ कान में का बाली तो हम नहीं जेबो नहिरा नहीं जेबो ताहि दुआरे ओकरा चलते जा रहल छी कतहु रिनिया महाजन मांगबे आ कतऽ मांगबे गाँव घरमे तऽ सब हमर बुझे गेल है चलि केहन है व्यवहार केहन है जकरा से रिनिया महाजन लै छियै तकरा हम सधाइए नहि पाबै छियै ताहि दुआरे एगो भौजी है कन ओहि भौजीके जाइ छियै पोलेबै फुसलेबै आ तकर बाद ओकरासँ रुपैआ टानबै। ये भौजी ये भौजी चुना लाल बउआ आ की भेल यौ की भेल ये भौजी ये ये के कारा सहारे अब हम जीवैये। की भेल बुआ यौ की भेल बाजू ना आय बताइए की बताइए की बताइए बाप रे बाप आइडिया बाबूजी हे हाँ ये की बताऊ अहाँके बरसात के मौसम छै एहिमे मौगी गेलै निकास बारी करै लए बाहर हाँ अब ओकरा कटहा बेल हपकि लेलकै बुझलहुँ अच्छा। हपकि लेलकै से बलबला के खून निकलि गेलै अब खून जखन ते निकललै तऽ ओकरा बिख लागि गेलै अब बिख लागि गेलै तऽ डॉक्टर पास गेल छलियै की कहै छी अगर ठीक से इलाज बारी नहि हेतै तऽ हमर बहुत चित्राके झटकमे चलिए जायत चलिए जायत तऽ अब कोन बहु लऽ कऽ रहब से नहि बैंक काटि लेलक कनिया के हाँ अयो तऽ बैंक काटे है तऽ कहाँ लोक मरे है दूर जा। डॉक्टर लग इलाज कराबे तऽ ठीक भऽ जाइ है केहन बात करै छी डॉक्टर लग गेल छलियै तब ने हम कहै छी ई बात डॉक्टर लग गेल छलियै हाँ। डॉक्टर कहलकै कि पैसा लगेगा अच्छा तऽ हम कहलियै आब कतऽ से गरीब आदमी देबै पैसा हाँ। आ ओ कनि मनि नहि 25,000 रुपैआ मांगे है 25,000 अहाँ गे दाय गे दाय उएहके मदद मांगै लए अहाँ लग एलहुँ हन भौजी हमरा से अहाँ मदद कऽ देब तऽ बहुत बहुत अहाँके धन्यवाद हम दऽ के जायब एतऽ से बौआ यौ एगो बात कहू पैसा तऽ है लेकिन हमर घर वाला दे रहे बिजली बिल भरे ला तऽ अहाँके हम केना दे दू पैसा से कहू भौजी बिजली बिल तऽ बादो में भरा जायत एने हमर बहुत जे चित्राके झटक में चलि जेतै तब कोन बोल लऽ के रहबै ताहि दुआरे भौजी ओ रुपैआ हमरा दऽ दिअ हम बहूके इलाज बारी करा दै छी आ 24 घंटा के अंदर में हम अहाँके पैसा लौटा देब 24 घंटा में अहाँ नहीं लौटाए पैसा तब ये केहन बात करै छी हमरा कोनो पाइ के कमी है आँय 10 लाख रुपैआ बैंक में ये तऽ पाइ हेबे तऽ हमरा से किएक पैसा मांगे रहलियै अहाँ यौ एक्चुअली में ई है भौजी कि बैंक मैनेजर नहीं है ओकर नानी मरि गेल है ओ क्रियाक्रम में लागल है कन बेचारा ओ नहीं है कन बैंक में तो के छोड़ा के देते आ एगो मर्दाबा से गप्पो के लिए तो कहलकै हम पैसा छोड़ा देंगे लेकिन एक टकिया दू टकिया मिलेगा आ बुझियौ 10 लाख रुपैआ जे छोड़ेबै आ एक टकिया दू टकिया लेबै से कए बोरी हेतै आँय आ ओते से बोरी बोरी उठबो पैसा भऽ जायत ओते बोरी हमरा माथा पर उठबो करत नहि नहि से तऽ नहि उठत अहाँ से एक तऽ अहाँ छोट छी उएह आ ऊपर से अहाँके वजनो नहि उठत ताहि दुआरे हम नहि छोड़बै छियै ना देखू बौआ हम पैसा दै छी लेकिन हमरा 24 घंटा में पाई लौटा देब एकदम भौजी राइट एकदम राइट पहिले ही कहि बुझलहुँ दै छी हाँ चिंता नहीं करू अहाँ दिया पैसा अच्छा ठीक है हम लेके आबै छी जा दिया तोरी बहिन 24 घंटा में हम तोहर पैसा लौटेबौ आँय हम तऽ तब तक में ससुरारि में रहबै एकदम दारू पिए गिनल नहि यऽ से लाउ ने गिन लै छी गिनती भऽ गेलै लाउ पच्चीस चलै हजार छी। रुपैआ है चलै छी छोड़ू ने अहाँ पर विश्वास है हमरा विश्वास है ना हाँ एकदम लेकिन विश्वास लौटा देब ई ई नहि धोखा दे दे नहि नहि भौजी हम चलै कहि छी दै छी चलै धोखा छी दै वाला काज नहि करब ए धोखा ओहन आदमीए हम नहि छी बुझो आन दिन पूछे ला नहि आबै छलै है आ जहिया जरूरी रहे तहिया भौजी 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 करैत रहै है अखन गेलै मर्दाबा एक जुआ गेलै कहलकै की जे हम जल्दी आबै छी अखन तक नहि एलै हँ आइ जे हमरा खाली लेट होतै ने तब देखा दै छै खाली हम नहि पहुँचियै तब कखन पहुँचो कखन कोन काम हेतै नहि हेतै कोइ पता नहि लगै छै हमरा अखन तक आबैके पेरा पेरी तकै छी एक जुगसँ जे आब एतै आब एतै आब एतै इन्तजार करबै हमरा आब नहि एतै तब देखै छियै खूब झगड़ा करबै खाली लेट भऽ जायत तब एते झगड़ा होतै साहेब वएह बुझतै आ जाइते ने कहीं रहि जेबै हम फेर अभी तक इंतजारमे लगैले है हमरा आ हम सब कुछ सैत उसार के बैठल छी आब तुरंत अबै छी तुरंत अबै छी आ तुरंत से एते घड़ी भऽ गेल तोरी भाई कर्जा लऽ कऽ मौगीके गहना खरीद के लऽ जाइ छी आँय, आ मौगी गरमायल हेतै हमरा पर गरमायल हेतै कहाँ गेलहुँ ये या देख देख बेग तेग लऽ के एकदम तैयार यऽ तैयार अखन आयल नहि सवेरे कनि और अइतियै ने सएह कहैके मतलब यऽ अहाँके तऽ की चौंसठ बड़ चौंसठ भाई तोरा कारण भाई रिनिया महाजन कहि के एलियो आ तकर बाद गहना लऽ के एलियो ले एते लेट कऽ के एते लेट भऽ गेलै तऽ हम की करियो आँय कतौ पैसा पड़ल छलै गे से जइयै आ सोझे उठा के लऽ के चलि अइयै आँय कते मुश्किल से तोरा ले हम कथी गहना लेलियै? लऽ के एली या देखी देखी सोना के कानवाली आनि देलियो ने खरीद के हाँ आइयो पसंद हौ हाँ पसंद तऽ छै हमरा बड़ सुंदर आ लागै या छै देखी चांदी के पायल देखै छी कते हाँ। मोट के हाय आ ये तऽ पाइ कहाँ से आनलियै जे अहाँ चांदी के सब खरीद के लेलियै यौ? बैंक से छोड़ा के आनलियै बैंक से बैंक से हाँ अखनी बैंक खुलल छै अहाँ लेल हाँ गे हमरा लेल चौबीसो घंटा खुलले रहे बैंक तोरा की जान गेली भाई तोरा आम खाइ से मतलब राख गुठली गिने से नहीं बात करैया मुगी तब तऽ हम पेहेर के नैहर जायब तऽ हमरा बड नीक लगतै यौ। हाँ ला ला प्यार ला भाई तोरा कारण हम की नहीं कऽ सकै छी गे जल्दी पेहरा लेट भऽ गेल बहुत एगो तू सुनरी या एगो हम सुना लेकिन गाँव में सबके देखी गन बड़रा बंडी सब है बड़ नीक लगतै गाँव में जेबै पेहेर के ना झुनझुन बजतो झुनझुन हाँ झनर झनर करतै ले आब जो बहिन के मटकोर में देखी मटकोर में तब ने नाच होइ छै झनर झनर वाला पेहरै छै तऽ नाच केला ना तऽ सोझे सगर दे फोड़ि देबो नाचो करे के तो हटि के करिहे छौड़ा मनसा के सटि के नहीं करिहे तऽ नाच करे में देखै छै जे कोन छौड़ा मनसा छै कोन छौड़ी मौगी छै बुझी आइ के तऽ देखै नहि है आँय? ओहिमे नहि देखै छियै हाँ हाँ रुक जाओ रुक जाओ आहा ये केने भूर हो गई आँय, हाँ, रुक जइहा रुक जइहा तिल्ली आहा दुखेबो करोगे एना एना पेरहेतै कानमे लाउ हम अपने पेर लै छी देखियौ तिल्लियो पेरबऽ के ढंग नहि छै लुइरो नहि छै लाउ गे हमरा लुरि नहि है आँय मनसा के उनटले कहै छी लुरि नहि है तऽ कोनो खराब कहै छी एतऽ धरि हम पेर लेने रहितै केनाहितो केनाहितो तऽ पेर लेना पेर लेना हमरा जे कहै छी जो भाई तिलियो गिर जाओगे देखियौ कहली कि हम अहाँके कहली ना जो भाई अहाँ तऽ यार हमरा मौगी वाला काम हमरा जे कहबे तऽ हमरा बुते हेतौ अहाँ तऽ आर हमरा लेट कोइ जाइ छी जल्दी कर सोचली सबेरे सकाल जायब सब सामान ओरिये छै हाँ सब सामान ओरियेले छी चल पहन ले ले तऽ पेहबै ना बुझी वाह सही में लोग सब कहे भुट्टी भुटिया मौगी के खुट्टी में बुझ रहे है लपसिन पेहर लेला तऽ अहाँके कहाँ लुरि छलै गे हमरा नहि लुरि है तऽ तोरे लुरि से चलै छियै एते एते जे राजपाट सम्हारै छियै तोरे लुरि से लुरि है तऽ हमरा पेहाइए दैतु रहए चल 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 लेट भऽ गेलै बाप रे बाप। चप्पल आर फेर ओतऽ तुरन्त चलि जेबै हँ गे तू चप्पलो पहिर बा जूतो पहिर ले हाई हे हाई हील के सैंडल नहीं हो खरीद के इएह लगा लेना। हाई हील के सैंडल हाँ हाँ हम खरीद के आनि दिअ तकर बाद तू पहिरिया तऽ ना इहो हमरा इहो हमरा नहीं रखे चप्पल छै बाप के कभी से नहीं कभी से नहीं बाबू हो हमरा एगो हाई हील के सैंडल खरीद दे आ, बाप अहाँ चल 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 लेट भऽ गेलै लेट भऽ गेलै चुनल बुआ कहलकै की हमर कनिया के बैंक काट लेलकै जाइ छियै पूछि लेबै की हाल समाचार है कनिया के आउ चलू ना ओरिया के। गे दाइ गे दाइ चल गे कहलकै की हमर कनिया के बैंक काट लेलकै है ओरिया के चल गए ओरिया के चल चलू ना चलू चल ओरिया के डॉक्टर लग यौ बढ़िया जकाँ खेल इलाज नहि खेलाउ हमरा लग बुझलियै ना ई बैंक छियै हमरा से 25,000 रुपैआ जे लेलियै अहाँ कहलियै कि हम 24 घंटामे दे देबै हम तऽ इएह सोचि के आयल छली कि कनियाके देखियो लेबै आ कहबै कि काल्हि खुना हमरा पैसा दे देब नहि आइयो इएह की सब अहाँ कहै छी? करै छियै भौजी से बात नहि छै बैग लऽ के जे जा रहल छियै डॉक्टर कहलकै कि ऑपरेशन हेतै तऽ आब ऑपरेशनमे तऽ 2-4 दिन तऽ लगतै हॉस्पिटलमे रहैके ओहि दुआरे कपड़ा सब नहि गे हाँ यौ आब झूठ बाजे के कोशिश नहीं करू अहाँ के खेल बेल सब हमरा आगू में है समझलिए ना जे हम अहाँ के बहु खेलार आ ओइसे खेलार अहाँ छी आँय हम की सबटा बात आन्हर बुझि गेलियै छियै की? सबटा आँय? बात बुझि गेलै हमरा नहीं मालूम है कि कौन छौड़ा कौन छौरी कौन खेल खेल रहल है बुझा आँय? बुझा हे भौजी से बात नहि छै हम तऽ दुखे मरि रहल छी जे खून जे बुबुआ के निकलल छलौ हाँ उ वाला कपड़ा कतऽ रखली जाहिमे पोछने छलियै हम खून कनि देखा दी नहि बड़ विश्वास खून निकलै है कत्ता कनिया के खून निकल देखू अच्छा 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 जा, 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 जा। जा दाइ जा जा हमरा दुखाइया निर्लज्ज बेशरम नहीं तर एहन मुँह ठोर रहत तऽ के एगो रुपैआ देत यौ कोई नहीं एगो रुपैआ देत सच्चाई बोलती रह तऽ सब मदद करो बुझहक बुझहक सबटा भंडा फूटि जेतै ए, हे, हमर सुन तऽ पहिले की भेलै की भेलै मौगी जे बकर बकर करे कथी ला आँय कथी ला बकर बकर करे ला अंगना में गे की कहै छै हाँ तोरा जे कान बाली नहि छलौ ने आ पैरमे के पायल नहि छलौ ने हाँ तऽ ओहि दुआरे एकरासँ गेलियै ठकि के पैसा कहलियै कि हमरा बहुके बैंक काटि लेने है भुबिया रहल यऽ खून से पाइ दिअ तऽ उएह मौगी पैसा देलकै आ उएहके गहना तोरा गहरा के आनि देलियौ बुझलिही एते झूठ बोलल तू हमरा पुछलियै तऽ कहली बैंक से पाइ लेलियै हँ हाँ ओ नहि तऽ तोरा चलखबाजी से पूरा बात जे कहि दैतियौ हाँ तऽ तू तू 10टा बात हमरा पहिले कहि दैते ने अब बुझी हम की जाने गेलियै ई मौगी आबि के हमरा 10टा बात कहत रे बजर घास तऽ पूछ देना यौ! हमरो बेच ले हम कुछो नहीं सुने ला चाहे छी बुझलिए ना हमरा पैसा दिया समझलिए कि नहीं अहाँ जे सच्चाई बोलती रह तऽ हम एनाहू अहाँके कनिया के मदद कऽ देती रह एनाहू इलाज बारी कऽ देती रह अहाँ जे झूठ के सहारा लेके एलियै हमरा मन में कते तकलीफ भेलक बताउ तऽ आ एहन चाल चलन रह तऽ के अहाँके एगो रुपैआ देतियै कोई नहीं एगो रुपैआ के मदद बहिन करत एने सुन एने हम कहै छी की कहै छी बहिनी ये बोलू ना अहाँके कते पाइ लऽ आयल हँ हमरा से कनिया 25,000 रुपया लेलक हमरा कहलकै कि हमरा कनिया के ना पियरका बैंक नहीं होइया हाँ। से काट लेलक हँ। डॉक्टर कहलकै कि 25,000 रुपया मांग केलकै हँ हाँ। तऽ हम दे देलियै हम कहलियै बेचारा कानते एलखिन हँ हाँ। कथी ला बेचारा के निराश करबै हमरा बिजली बिल जमा करे के छलक हँ बुझलियै अच्छा आ से हम बिजली बिल जमा नहि केलियै अहाँके दूल्हा के पाइ देली आ से दूल्हा अहाँके हमरा एते बड़का गद्दारी हमरा साथ एते बड़का गद्दारी आँय सुनो ओ बजर खसुआ के तऽ बजर खसतै ओ अहाँके झूठ बोल के पैसा लेलक हँ बुझलियै हमरा बहिन के छलै पूजा मटकोर हाँ। हम घूमे जतियै रहए तऽ हमरा कान में पायल नहि छलखिन तऽ हम कहलियै हमरा पायल आनि दिअ कान वाला आनि दिअ आइए। तऽ हमरा पुछलियै सुन ने हम पुछलियै ने जे कहाँ से पायल एलै तऽ कहलकै हमरा बैंक से आनलियै हँ आइए अहाँके कोन शौक जे अहाँके कान में के झुमका ला आ पायल ला लोक के जितना रहे ने उतना ही में चादर फैलावे के चाही एते चादर नहीं फैलावे के चाही ओहन शौक नहीं नीक बुझलिए कि नहीं ए, तऽ हम तऽ सोचलियै बैंक से ना आनि के देलकै हँ हमरा तऽ झूठे ना बोललकै हँ तऽ हम सोचलियै बहिन के बियाह शादी में जाइ छै तऽ डीजे पर नाचबै पहिर ओढ़ के हमरा तऽ नहि नाचबै। कहलक जे महाजन उठा के आनली हँ दुनू साहब होता तेने छी भुटबा भुटिया हमरा पैसा दिया गप हटा। हम नहीं कुछ जानै छी भौजी आब कतऽ से देब अहाँके जे पैसा छलै ओहि पैसाके तऽ देखै छियै कानमे का खरीद के आनि देलियै पैरमे का पायल खरीद के आनि देलियै गे दाइ गे आब ओ दाइ। पैसा शॉर्ट भऽ गेलै खतम भऽ गेलै तऽ हमरा पैसा नहीं देबै हमरा पैसा दिअ हमरा कल बिजली बिल जमा करे के यऽ दऽ देब दऽ देब 1-2 महीनाके बाद दऽ देब अच्छा सुनू नहि देत हम कान वाला आर पायल दऽ दै छी अहाँ अपन बेच ला पैसा राखि लेब देखू कनिया हमरा नहि अहाँके कानमे के चाही नहि पायल चाही हमरा पैसा चाही हम एक दिन के मोहलत दै छी हमरा पैसा कल खुना आके दे देब घर पर भले आदमी छी तऽ आ बेईमान छी तऽ कोई बाते नहीं है ठीक छै की समझलिए हम एक दिन के मोहलत दे के जा रहल छी नहीं देबै पैसा तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत कि हम भूल जाब कि हमर गौआ के देव छी अहाँ मार लथार से अहाँ के मुंह कान भसका देब हम आ मौगियो के समझा दियो समझा दै छी दुनू मर्दा मौगी के समझा देलियै जा रहल छी वार्निंग दे के कि काल्हि खुना हमरा घर पर पाइ नहीं पहुँचल तब देख लेबै खाली आ दोबारा हम अहाँके अंगना में नहीं आबि सकलियै समझा दै छी जा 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 चल चलू आब। हम नहि जाब बाजार खसुआ, हम ओने शौक करब, शौक जा रहल हम ओहन शौक नहि करब। जा तोरा बहिन के मटकोर होतै नहि जेबही? नहि जाब, हम नहि जाब, ओहने शौक करब जे हम ऋण महाजन उठा के हम गहना पहिर के जाब। हम नहि जाइ छी। गे छोड़ ना, जे बात कहलकै कहै दी ना। तऽ हम की करियै? कहलकै तऽ हम ए सुन सुन ना गई। हम नहि जेबै। ये तू जे जेबै जो, हम नहि जेबै। देखी देखी। हम नहि जेबै। गए मगी। नहि जेबै। गे घर खोलना पहिले। फिलहाल घर खोल। चलना नहिरा चलना। नहि करबो। गे डीजे बजे छै ते ओतऽ नाच नहि करबी? नाच गेल, हम नहि नाचब गाना। ऋण कर्जा काटि के हम नहि नाचब छम छम करै लए। बुझ बुझ, सही में कहे सब्सक्राइबर बाबू, हमर कनिया कर्जा महाजन जे काटि कऽ शौक पूरा कऽ कऽ आ जेबै डीजे पर नाच करै लए, ओ छजतै? एको रत्ती नहि छजतै। आँय, आ ओहो भौजी सहीमे कहि के गेल, जतबे टा चादर रहए ओतबे पैर पसारी, आ चादर से जखने पैर बेसी पसारबै तऽ ओ चादर तऽ फाटि जेबे करतै। आँय, पापके घड़ा बेसी दिन तक नहि रहै यौ, नहि रहै, एक ने एक दिन तऽ फूटे जाइ है। आइ बुझियौ, झूठ फँसा कर कहि कऽ आ ओकरासँ ऋणिया महाजन लऽ एलियै, आ से देखियौ ओ कतऽसँ ने कतऽसँ आबि गेलै आ ओकरा पता चलि गेलै, से झूठ बाजलक, आ से देखियौ 10टा बेज्जत कऽ के चलि गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, शौख मनोरथ अगर पूरा करैके यए तऽ कमा खटाके करू, अपना दमसँ करू, बदौलत करू। हँ, ई नहि कि ककरोसँ ठकि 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 के आनि लिअ आ ओकरा ओहिसँ शौक पूरा करू। ऋणिया महाजन तऽ कखनो उठाइएके नहि शौक पूरा करब, कखनो नहि करब, नहि तऽ हमरे जकाँ हैत। जेनाहिते हमरा 10टा बात कहिके गेल, तेनाहिते अहूँ सब कतहु सुनि सकै छी 10टा बात।